रूपचंद रे रूपचंद। हाँ बाबा। कथी करै छी रौ? कहाँ कथू? कहलियौ माय कतऽ गेल छौ तोहर? माय बाजार गेल गा। बाजार गेलौ कथी ले रौ? हे, हमरा ला बोलबम के कपड़ा किन गेले गा। ये बोलबम के कपड़ा? हाँ। बाबा धाम जेतौ? हाँ, माय नहीं जेता, हम जेबे ओतऽ के मंदिर पर का बाबा धाम। ए कनिया गेल छै तऽ हमरो ले कपड़ा एनिए देतै की? एहिमे कोन कहै के बात छै, छोरा झूठे के खुशी भऽ रहल छै। ओ बुढ़वा। आँय? कतऽ ध्यान में नील भऽ गेला, गपो सब छोड़ दी छह। नहीं, तोरे बात सब सुनै छलु, कहै छली जेबै मंदिर पर। तऽ कैला मन में दुख लगे से? ना, हमरा किया दुख लगते रो? रो सावन में तऽ जेबाके चाही ने। हाँ, हम सोचने छी एहि बेर हम अपना बाबा लागी मंगबै कि हमर बाबा 100 बरस से कम नहीं हो चाहे मरना। तेरी के रे भगवान के हाथ में छै। बाबा चश्मा कते बढ़िया हो। अरे कथी करै छी रो? ए आबि गेलै कनिया। हाँ। ए देखी केना उगते यौ। गंजी हो। बड़ी निमन आबो। रो। रुका ना। गमछा। सेटे आबि गेल। हाँ हमरो साड़ी है। कते? ई हो पेंट ले। आ वो पट्टी है। हाँ पट्टी हो बांध लियो। देखी ना हमर साड़ी केहन है बेटा रे। आय। हमरो साड़ी है। कहाँ? अइया। हाँ गाय। नीक है ना? हाँ, आ कनिया। हाँ बाबू। हमरा कपड़ा कहाँ देखै छौ? कुछो ने हमर लेल। जा ई कथी करथिन कपड़ा? आय मंदिर जेबै हम माय बेटा ना? नहीं नहीं, हमर तऽ कोनो अथिए नहि छै, हमर इच्छे नहि छै। हम थोड़ी ही जेबै कतौ, बाबा के जल ढारबे नहि करबै, हमर जल थोड़ी ही लेतै बाबा। तू ही सब जा छमक के एकदम ढारिया। तोरा कनिको लाज विचार भेल कि नहि? छौरा सब ले आनलह आ हमरा ले आनि लेतै तऽ की भऽ जेतियै? आँय? ए, नहि लाबै छी हम। आ ई जे पैसा चुपुत चुपुत के राखै छै तऽ अपने लेतै तऽ नहि होतै। सएह तऽ अपन हम अपने आनबै सएह नहि? हाँ तऽ कथी? हे आब तू ही सब जा, तू ही सब रह, जे करे के मन छौ सेहे कर। हाँ तऽ करबै ने तऽ की? मन बड़ आबै। हमर बेटा घर में रहतियै तो कुछो आनते तो बाप के लागी एगो लऽ लै छियै से जरूर सोचतियै, लेकिन ई सब की कहिए, सब अपने दुनिया में छै, अपने अपने बारे में सोचै छै। बाबा। हे जो ने रौ, नहीं देखा ने हमरा ओना आँखि से दूर लग जो। खिसिया गेल हा? हम गेला खिसियाब आ ककरा में खिसियाब? ओहने बुझाइ छ हा। जो तू सब जो बोल बम दो बाबा धाम जतो जाय कुछो जो। तू बड़ गमछा ला ला खिसिया नहीं नहीं। नहीं हम नहीं लै छियै, हम नहीं लै छियै, जो। देख न कते नीक गमछा नहीं है देखबो पहिले, हम, देख न। नहीं देखबो तऽ नहीं देखबो। लए लेथुन न, कथी ले पिताल छथिन ओते दै छ तऽ छोरा। नहीं लेबै हम। कीन के लाबि देबै ओकरा लेल दोसर। आबि देबै एक बेर में लैए ने सकलकै आ फेर लेतै दोबारा जेतै। ओ ओते दिमाग बनै छलै ला। बाबू जेकरा लागी लिए पड़तै। ला पैंटो ला ला तू ला। आ तू कथी लगेबी रौ? हम गंजी लगा लेबै ना, आई पट्टी लगा लेबै मुड़ी में। हाँ तऽ भऽ जेतै, छोरा के पुरना वाला है एगो धोइ देबै ओहे। ला। आइ दिन छलै कि ना नहीं करिय। होतै होतै, हमरा था लागि गेलै गुरुसनवा बाबू है हमर से कहि कऽ लऽ लेबै आब रे चल। जो तू चल जो, जो पेन ला। निकल भी आब। आ निकलबे नहीं तो। तो ले हम पेन ले छु, हमरा देखी छोट से बुआ हमरा ला दे, हम धोतिए से लगेबो। लगा ला ना जेना लगेबा त ओनाहिते बोलबम बुझा जेती भऽ गेलै। जय भगवान। बाबा तोरा पर बड़ नीक लगे हाँ। हाँ रौ निमने लगे। आ ई गमछा हटा दह। हटा दिए? हाँ। ले हे रौ रूपचंद। आँय? कनी धोती के खींच त फंसि गेलै। ई धर पहिले। हाँ ले खींच। हाँ हाँ आँय? खुलतै रौ। हाँ ठीक छौ आरो एक। खुलबो करता तो थोड़ी आब डिस्टर्ब होता। ला। नहीं। हाँ एकरा एना के रख ना तब ना देखे ता। एही में धर ली चकरा ने। हाँ। हाँ, ले। हाँ, नीक मन लगा है ना? हाँ बड़ नीक लगे है। जा आप घूमे आबा जा। घूमिए? हाँ। चल रे कबरिया शिव के धाम। जा। ले आब ने बुझाइ छै सावन महीना, पागल सब कहीं के। आइ दीदी। आँय? केकर वेटिंग करै छी? एक आदमी अबै गे, रुक न। जीजा नहि जेतौ बोलबम? दूर जीजा के गोली मार न पीजा के, आबऽ दही न तोरा भेंट करा दै छियौ। आँय, के आबै छौ कह न। तोहर पहिलका जीजा आबै जे कुमार में हमर बॉयफ्रेंड छलो न रूपचंद, उ आबै हो। आब ओकरा से मिलना जरूरी हो तोरा? गे तऽ की भऽ गेल, कैला खोखिया छै बहिन गे, तोरा से कोनो चोरा के मिलै छियौ से नहि न अबै हो, आब तोरा सामने में भेटबो थोड़े। अब साथी जी का एज अ फ्रेंड। हमरा नहीं निमन लगो ओकरा से भेंट करे छी त हमरा जीजे मन पड़ैत रहे। बियाह कर रे। ला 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 ला। चल ले। जो कथा। आ तोरी के कोइला ना हरकै छी अहाँ। कहाँ हरकै है? जे कहियो लेकिन बड़ सुंदर है अहाँके बहिन। तऽ कथी तऽ? आ ओहिसँ बेसी सुंदर छी अहाँ। तऽ बचपने से सुंदर छी। लवली एगो बात कहू? हाँ। हमर माय ना है बाजार से बोलबम के पैंट गंजी गमछा आ एगो पट्टी सेहो लाबि देलकै। अपना दुनू संगे जा बाबा के मंदिर की गाँवे के मंदिर ना बेसी दूरा नहीं। तऽ आब केना, आब तऽ बियाह भऽ गेलै ने। ए हमर जीजा जे जेतै घूमऽ। आ चुप रह। जीजा तऽ हमहूँ छी ना। अहाँ कतऽ से जीजा भऽ गेलै? ओ अखनी है एजा। नहीं तऽ से कथी? बजू अखनी नहि, हम झगड़ा छी। नहि करू ने। केना बजी? कहलियै अपना दुनू को जायब आ नहीं जेबै तऽ हम ठीक नहीं मानब, से बात कहि दै छी। होते होते जे हम एहि बेर सोचने छी अहीं जने जेबै तऽ अहीं जने जेबै। हाँ होते चलब, चलिए बहिन के। आ लवली एकटा बात आरो, अहाँ कहने रहियै बियाह भयो जायत तैयो रूपचन हम अहीं जने घूमब एकदम फ्रेंड जिका वहाँ नहीं। हाँ तऽ उहे हम कहलियै एज अ फ्रेंड। हाँ लेकिन एकरा नहीं लाइब। हे एतै कि माय ओना निकलऽ नहीं देतै अकेले। नहीं नहीं जे है तू, हम कथी करब बीच में जाके? हाँ एकरा नहीं लाइब, एकर मुँहे पर हमरा नहीं निक लगैया। आ बेसी नहीं बात उसका दीजिए। देखै छियै हेतै लवली, हम जाइ छी अखनी बिहारी में, हम फोन करब। होतै। हेतै? Bye bye. Bye bye. ओकरा जरे चलो तो हम कहिए देबै माय के कोनो भी हालत में। गे आय कथी सोचै छी? नहीं कुछ। एगो बात कहिए बन गए? हाँ दीदी कह ना। माय के नहीं कहिनी से रूपचंद सब भेट लिअ आ बोलबम जेबै। होते हम नहीं कहबो। गोर लागै छौ फेर ई नहीं चुगली ला दे जा। हम नहीं कहबो, चल ना तू। चल। यो दुनूटा छौरी कतऽ गेलै नहि गेलै कुछो कहि के जाइ छै अंगना में, बुझाइ छै अंगना के हम गार्जियन छेबे नहि केलियै यौ। कथी ले बड़बड़ाबै छ कनिया? माय गे बाबू। हैं? मर कथी भेला? अगर ड्रेस बहुत नीक लगै छै। हैं? नहीं निमन लगै छै? नहीं नहीं बड़ निमन लगे। हौ बाउ। साचो कहे ना निमन नहीं लगे की? नहीं नहीं बड़ निमन लगे। ऐ, तोरा सबके काबिल कोई छै कि नहीं? कहै छै निमन लगे निमन लगे ठिठियाइ छ। नहीं नहीं निमन लगे। हट। आ हे बेसी हजरत हम मुंह में हम खोचाइ देब। हाँ होते बाबू नहीं होसबे। अरे शिवा छी रौ शिवा के कते नीर छै हे बड़ाइयो करै छै हंसबो करै छै। नहीं बाबू कुछो नहीं, बूढ़ में बहुते छौरा जकाँ लगै छथिन। हे रौ। हाँ काका। देखी तोहर कनिया हमरा देख के कते हंसै छौ। नहीं ये नीक लगन त नहीं। आइ रौ तोरा कनिया सन ककरो दांत आ ककरो मुंह नहीं छै, एना हंसैत रहतै? हैं हे पागल ओना केला हंसै छियै? बहुत नीक लगै छै धोती पर पेंट। बूढ़ पुरान के देखै नहीं तऽ हंसतै। का तऽ बालिका के ठीक है तऽ कहे। हमरा सबके शौक नहीं छै हमरा सबके। हैं आइ बाबूजी पेंट तऽ पिन्हने छथिन बुझि गेल, लेकिन धोती नम्बर के तरवा तक चलि गेल। है धोती केना खोलि लेबै? है छै चुपै ला तऽ सनका बुझै छौ तोहर कनिया। फेन हंसै। हाँ जाओ जाओ ना। रौ साँचे में नहीं नहीं मन लगे है। औ काका ओकरा तऽ हम देख के भगा दिए। हैं लेकिन ई धोती पर जे हाफ पैंट पहने छै से किनको निमन लगे। उ तऽ धिया पुता देखबे नहीं केलकै, तोरा तऽ और मजाक उड़ौता। औ बाउ हमरा कहल के कनिया सब जे निमन लगे छै तऽ हम लगा लेलिए। आ ई रूपचंद मा कहल के बाबा बड़ फिट छ। हाँ काका आँय। आ एना करि देतऽ नहि होइता? कथी? पियरका धोती हाँ। आ पियरका कुर्ता गमछा तऽ ठीके है, ई सब जे पहनता तऽ नहीं ने बढ़िया लगतै। आ ई जे कोन ने कोन पुरना के अथी पहनले छ धोती आ ओहि पर से पियरका हाफ पैंट पहने छ तऽ कोई हंसता तोरा देख कऽ? ये रौ से बात हम विचारबे ने केलिए। तऽ वही दुआरे तऽ हमर घरवाली एते हंसै छलक आ हमरो हंसी लगैया। अरे उ सबसे बड़का गलती जे हमर पुतहुआ के। आ जाइ छी तऽ हम की कहबै जे हमही कहबै ने? हैं नहीं दे के चले नहीं देती हमरा ई कार्टून बना के धऽ देलक। हैं ठीक है कार्टूनो से बदतर तू लगै छै। धत्, तू दिमाग खराब हमर नहीं कर तू। सुन ने काका जा पुतहुआ के हँ जे हमरा पियरका से गुस्किन कानि देले। जाइ छी ओकरा हम की कहबै जे हमही जानै छी अखनी ने ओकरा। केना ने हंसू, हंसे वाला तऽ ई ड्रेसे तेहन लगन है बाप रे, बिल्कुल काका जोकर जकाँ बुझाइ। हमर बियाह जे नहि रह भेल तऽ एगो छोरा जे गिरलो सब लात के धऽ के गेलो के माय के। अरे ए गई सुन त ए सुन सुनै नी। कथी भेलौ? मरिया तो चिन्है छी हमरा, तो हमरा देख के हंसली किया गई? दीदी कुछ देखै छी बुढ़वा के? देखी तऽ ठीक है कम। ए कहीं आय एगो फोटो घिचा दो ना। मारते मारते हम कदी वन सेल्फी। पागल सब कहीं के मजाक बना के धऽ देनी है। भाग जो। पहिले घरे जा कपड़ा सरिया ला। कहि देलियो अखनी हम। हाँ, पागल धिया पुता हमरा मजाक कऽ के रखि देलक सबटा। बूढ़ पुरान है अहाँ, तते हंसै छलियै जे खराब केकरो लगतै, तऽ ताहि दुआरे अहाँके डाँटि कऽ भगा देलियै। ए ए, सुन तऽ अथी आ दुनू टा अथिया। हम आए। अतऽ एना गाड़ी हम आइ हम आइ करै छी। अगाड़िया कतऽ गेल छलै? कतऽ गेल छली? घूमऽ गेल छलहुँ। पूछि कऽ गेल छली? घर ना खुले छोड़ के गेली? काल्हि घुमै लए गेल छली? ओनाहिते गेल छली। आब ससुरा में सब दिना घूंघटे में रह पड़े है। चलि गेलै घूम ले, कथी धिया पुता छलै घूमते फिरते तऽ कथी करतै? तऽ दुया पुता छै घुमता फिरता तऽ गार्जियन के कहि के जेतै कि नहि? ओहिना चलि जेतै? घूमे ला नहीं गेल छलै। तऽ कतऽ गेल छलै? पिंगला के पोता ने रूपचंद। हाँ। ओकरे से ने भेटे ला गेल छलो ग। और कथी सोचे होगा, प्लान बनौने हो की से रूपचंद ने जरे जतो बोलबम डोल धार। चुगली चुगली लाई रे देलकै। आइ दिन से एकरा लखो नहीं जबे भेंट कर चिड़िया कहीं का हराम। ने जा दिया घूमे लग रहा। हाँ गे, सही बात है। अखन तो तक तो छोड़ा के छोड़ली ओकरा संग घुमै ला। हैं? गेल छलियै आइ। तोरा कोनो लाज बीज नहि हो? बियाह शादी भऽ गेल तऽ कोन लाज गेलै छोड़ा से भेटै ला? कहलियो ग, हमर बाते ने बुझलक हो ग। अहाँके कथी भए गेल छै? बौखी गहिल लागि गेल छै? हम कथी कहिए हैं? एकरा नहीं था धिया पुता हिए हैं, तिनको बुद्धि नहीं है, दिमाग नहीं है। ऐसे बात को तो मेहमान बुझतै तऽ की कहतै? माइये बाप को कमजोरी साना होइ छै ना। मेहमान के हम फोन कर दै छियै, बुझलियै? हाँ। औते आ लऽ कऽ चलि जेतै ओते। हाँ, रहतै। करियो, अखनी ते फोन करी, चलि जेतै। ई छोरी नहि रहतै ठिना। बाबू आब छोड़ दे ना, मेहमान के केला कहब आब ओहन गलती नहीं हेतै। आइ के बाद नहीं ने जेबही भेटै लए? नहीं जेबै, आब काने पकड़ै छी हम, हमर घर वाला प्यारा है। गे, आई जतऽ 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 ओकर पाछा छोड़े के नहि छै, ओकरा पाछा पाछा जइयो। ओते में आइ। सीआईडी मे तऽ ई छोरी ठीक पड़तै यौ। आइ के बाद ई सब हम नहीं सुनऽ चाहै छियै। हम केहन आदमी छियै से बुझै छी कि नहि? होथी। जो घर। लाइन लम पर हम देखऽ नहि चाहै छियै। काल्हि ओकरा मारै छी? नहीं मारे। देखलियै? हाँ तऽ ठीक है, तऽ ध्यान दऽ कऽ रखबै, बुझलियै? माय माय गे। हाँ। देखी न कते नीक भोला बाबा बनल है मोबाइल में। ये माय गए, बड़ ए, सुंदर। तोरा सब जानि बुझि के हमरा कार्टून बनेल हँ? आँय, नहीं देखे छलै तऽ नहीं देतह। कथी भेलै हिनका? भरि गाम गेलो तऽ हमरा मजाक उड़ैये। ई कथी छै? ई कोन ड्रेस छियै? आँय? हाँ, तऽ बोलबम के ड्रेस पहिनने छै बाबा, कते नीक। फेर बैठते छी बोलबम ड्रेस से ई है सब कार्टून कहिए हमरा, कार्टून कार्टून कहिए। तऽ एकरे मन लागल छलै से हम बोलबम के कपड़ा पेनहिए। कहाँ देखिए हौ, सचो में कार्टून लगै छै। हाँ, तखनिए से हमरा हंसी लगैया। देखलही, जानि बुझि के तोहर माता हमरा कार्टून बनेलको। लेकिन हमरा हंसी नहीं लगी है बाबा। भाई टोला के लोग देख के हंसि रहली हमरा। तऽ नीके लागी हंसे ना, नमुने लागै छथिन तऽ। देखली? गई छोड़ दे ना, केला ना बाजै छियै? अरे नहीं देख के छलो तऽ नहीं देतह। ई अपने छलखिन रूसल तब पिन्हा देलकै छोरा। हे, नहीं चाहिए हमरा एहन पकड़। हौ बाबा हौ, केला खोले छा? ना, हम नहीं लेबो ई। मन भरि गेलै आब बाबा के। फिर बैठते छ। हाँ। नहीं नहीं। छोड़ देने कहिला तू हम बेकार ने। ले, हमरा नहीं चाहिए। हाँ, तऽ हौ। आब कथी करथिन? हमरा धोती आनि के रंग दा, ललका कुर्ता आ गेरुआ कलर के गमछा देबह तऽ पिन्हबह, नहीं तऽ हम नहीं पिन्हबह। आ उ सामान सब आनि देबह तबे हमर खेनाइ पिनाइ हेतै, नहीं तऽ हम ऐसे खाना नहीं खेबै। जा। बाबू चलि एतै, चलि एतै, पैसा दौ तऽ ने तऽ कनि मनि। बस, हमरा बाजार नहीं देखलिया? आँय? अपने पाई के लेने अभी नहीं जो ना। होतै होतै, नेने आबै छियै। आ बाबा नहीं खिसिया, तू खिसिया जा तऽ हमरा टेंशन होइत रहैया। तोरे बात में आबि के तऽ हम कार्टून बनलियै रौ, तू ही तऽ हमरा एना बना देला जोकर। कोन सार कहै छलो तोरा कार्टून? कनि चल देखा दिया हमरा। केकर केकर नाम केओ भैटल के लोक शिवा के कनिया हंसै छलै, ओकर बेटी सब हंसै छलै। तब हमरा बुझाय बाबा तू सचो में कार्टून लगै छल होइत। कथी कहली? बाबा हौ। की बजली? सरका देबो हम, घर में मर्डर कर देबो, दू दू टा जेल चलि जायब।